लियौ जौन दोसर कनिया खोजि लेता हमरा ऐसे कोनो लेना देना छै। एहन चिकन पुतोह के छोड़ि देबै हमे सो बुझै छी। रामलाल की कहै छै, ढोलक वाला में जेतै तऽ कोन एकरा एते स्क्रिप्ट ओते जतऽ जेतै ततऽ जेबै। क्या छोड़ि के एबरी दाबी एक छोड़िए बेर के गेला आनब तऽ एकरा। कथी देखली? नहि चाही। बलात्कार। छोड़ी अहाँ। एक बेर छोड़ली तऽ बलात्कार देखला, आब वएह जे ससुर पुतोह भसुर क्या भैंसुर के लावलियै पसंद कए के, जतऽ उ जेतै ततऽ जेबै, तकरे माय हेबै रे। हाँ तऽ जो ने है हो। करतै तऽ कथी? ए, माय का बहू के के ढेरी लगल छै, ढेरी लगल अहाँके छै। बहू जे छोड़ी जे भेटत, हुनकर ढेरी लागल छै तऽ हमरो दूल्हा ढेरी लागल, हमहूँ ओहि दोसर बियाह कए लेब। जकरा से उ करतै से बेटा हेतै ने हमरा, हम नहि छोड़बै। एहि ठिना से राजे बिराज सब माला पिनबैत पिनबैत सकरा तरी पिनाइय। चकरे मे जाइ छै पिन्हेब। भरि जिंदगी अपन पिनबैत रही अपन माला। तऽ पिन्हेबै की? अहाँके दर्द किया होइए? अहाँके किया डाह होइए? हट, चुप जा जा। चुप जा, हुआ नहि बाजू। रे नीके बात उ कहै छौ तऽ ओकरा हबकाबै छी। नीके बात कहै छै, हरदम धाक देखबैत रहै छै हमरा। कथी धाक देखै छै? अहाँ किया धाक कनिया देखलियै? भेटबो ने करी तऽ हम भैया हो। देखलियै तऽ केलियै। भैया तू एक बेर हक कऽ एक सा भोजी आनि देबो। कपार जरुआ जो थोड़े छै, रोड पर बैठल छै फेकना। खेत बड़ जो जो जो। घर से खर्चा कए चारि के टा लाभ नहि। चारि टा तऽ अगे साँझ हे मुइला कानब कते फटल नुआ सियब कर। आगे रुक सुनर। हाय, हटे जा, हटे जा। हाथ में पेड़ा छोड़ ने, पेड़े घेर लेने छी। ए गई, अपना सब तऽ चलि गेली चॉप खाय ला। आ एते दुआर पर भीड़ कैला लगा देलकै गई? केहन गेलियै कथी अपने देखै छै? देखै लए केहन बैसल। गेलियै? मुल्को भीड़ देखै छै अपना दुआरि पर लोग। एहि छोड़ा गेल खड़ा भेल छै एहिठिना। हमरा देखै ले एलै यौ। तोरा देखै ला कैला? तू कैला मूर्ख छै? तू से देखै ला एलौ? से देखी। नहि, लड़का वाला आयल छै। लड़का वाला आयल छै? जी। आरो ए बाट नहीं छोड़ना तोरा। एहिठाम चल। आ बुढ़िया, पैसा लाबै, तोरा एहिठाम बैस देलियौ। छोड़। आ बुढ़िया, कतऽ गेलै हमर ई सब चाची? ने बौआ, कुर्सी ढेरी है। हमर बुढ़िया चाची कतऽ गेलै? रह ना, कुर्सी पीटे छै, आबऽ ने बेटा, उठा ले। नमस्कार। हम कुलदीप। हम कुलदीप। नमस्कार, हम रामलाल। हम रामलाल जी के इलाज करबै लेल छी डॉक्टर चुनालाल से। चुनालाल जी, ई दिन में कम आ राति में बेसी जगैया, केना करऽ पड़तै, कनि बताउ। दिन मे कम जगै छै? दिन में कम आ राति के बेसी जगै छी। अहाँके ई सुतै के बीमारी छै। सुतै के बीमारी? तऽ केना हेतै एकरा? एकरा घोप्पा मशीन लगबा पड़तै। घोपा मशीन? हाँ। अच्छा, नाक में? हाँ, नाके मे। अच्छा अच्छा। घोपा मशीन लगा के, जाबी ताबी लगा के आ बिछौन पर धऽ दियौ। आ कखनो कखनो एना होइ छै जे आँखि बन्दे रहै छै आ सौंसे गाम टहल आबै छै, सगरे से खाय आबै छै आ फेर आबि कऽ सुति ई रहै छै। भऽ गेल अहाँके सपनौती बीमारी। सपनौती बीमारी? हाँ, सपनौती आ बीमारी। देखियौ, आ मुँह जे बाबत तऽ दाँत तऽ केसे राति कारी बुझाइ छै। ई छै अहाँके डिमांड करै छै कखनो कखनो से कुछो कुछो कुंच दिअ मुँह मे कहि के। अच्छा अच्छा। हाँ। एकटा हेतै डॉक्टर साहब, छोटका बड़का पाइप की लगेबै? इएह पाइप लगा देतियै, ठीक रहै, जते बीमारी रहितै ओहिमे चूसि लेतै। हाँ हाँ हाँ। नहि? आ अनाख निरंजन। डॉक्टर साहब, मोना ठोकबै ने तऽ नीचा मे लीकेज भए जायत। मतलब लीकेजो के समस्या अरे छै? पूछू मत, जब लीकेज हुआ लगे छै तऽ छोट छोट मोट आदमी उड़ियो जेतै। हमरे आय बचि कऽ रह। हमरे यहाँ भरि के आदमी छलै से नहि हिललै। हम ताहि दुआरे रे चुसालाल। की? रे, गैस किट के बारे में कहीं ना किछो रे। ओ अच्छा, गैस की, गैस किट अगर खराब भए गेलै, कतऽ बदलेतै डॉक्टर साहब? गैस है। देखै छियै ने, ऊपर से कनियो लोड पड़ै छै ने तऽ नीचा तक लीकेज हुए लगै छै। अहाँके ओकरा हँ मोटरसाइकिल गैरेज में लऽ जाय पड़त। मैं अहाँ कथी के डॉक्टर छी यौ? आदमी के कहू मोटरसाइकिल गैरेज में हेतै? नहि, से बात देखै नहि छियै छै, ने, ओतऽ बाप रे बाप, नाक एतऽ नहि देल जाइत रहै छै। प्लेट लगा के ठोकि दिअ पड़तै तऽ लीकेज कम हेतै। तब सुइया देबै तऽ रसे रसे सुखिते जेतै। अच्छा अच्छा, तऽ ओतऽ लए जाय पड़तै मोटरसाइकिल के जेबै ने? हँ हँ। आ देखियौ, आ ओकरा जे आ ई जे गैस दिअ पड़तै तब दऽ के से अथी। हैया देखै छियै ने छेदा, एहि दऽ के गैस दियाबै छी। इएह दऽ के दियाबै छै। अहाँ देखै नहि छियै कथी के डॉक्टर छियै यौ? नहि, आइ काल्हि आँखि कनि हमर बेसी कमजोर भऽ गेल यऽ। कमजोर भए गेल। हँ। तब तऽ अहाँ अपना आँखि के पहिने लहान मे देखा लिअ जाकऽ। नहि देखौलियै यऽ बहिरा संग मे जाकऽ। एगो तऽ शीशो नहि अहाँके यहाँ? ई छै मनिया भैया देखै वाला, ई छै बीमारी के देखै वाला। अच्छा अच्छा, लिए। ऐसे मनिया भैया देखै छियै। हँ। हँ। ई लाठी ई कथी छी यौ? लाठी एहन नहि देखने रहियै। तऽ ई जे हम राति के कहियो काल बेसी असगरे आबै छी। अच्छा। तऽ ई जे दादा, साथ हाँ, कनि पहिने जाउ, छोड़ू लाठी के बारे में बाद में। गैस किट केना है ठीक है बताओ। प्लेट ठोकऽ पड़तै, नहि तऽ की करऽ पड़तै जे हवा वाला सिलेंडर होइ छै ने बड़का। हाँ। हाँ, से एहि लऽ के प्रेशर मारऽ पड़तै, ताव दिअ पड़तै। तो दिया पड़तै ने? हाँ। डॉक्टर साहब। जी जी। एगो चीज और हमरा कुछ गड़बड़ दे। नहि, पूरे सिस्टमे गड़बड़ छै कि केना? नहि नहि, पूरा सिस्टम नहि छै, अहाँ केहन गप करै छियै? वएह कहलियै। ई जे छै हाँ। जे गंजी कहियो ने पिन्है छै। नहि पहिनै छै। आ न जंगिया पिन्है छै, एहि दुआरे डॉक्टर साहब हम अहाँके बीमारी बतबै छी, अहाँ हँसै छियै, एकर मतलब अहाँ नहि बुझै छियै गपके। जाउ जाउ, हम दोसर डॉक्टर से देखाबै, जाउ। नहि हौ, नहि से नहि, जा। बात नहि जा। छै। बुझा खाली फीस लै छै जरगर के। जा जा, हम देखा देबै दोसर खाइ डॉक्टर। छियै फीस तीस। नहि, नहि, जा। देलियै। जा जा, तोरा से नहि देखबै छै, बुझा गेलै, तू फूस फूस हँसै छै। यार, बीमारी जे छै से हम बतबै छियै, तू फूस फूस हँसै छै। आयल छली जन बोलेला छौड़ा के टाट बनबै के ए छै। जा जा, तऽ तू डॉक्टर छै गिरहत छ? जा जा जा, हम अपने एना के सिलेंडर लगा देबै, गैस निकलतै, ओहिमे भरि जाइ छै। हटा रह दऽ। ठोका। हे भगवान, तू जानो यहाँ गैस भरि कऽ फुक्का नहि उड़ै छै बाजार मे? हँ, ताहिमे भरि। ताहिमे भरि भरै छै तऽ काम आबै छै। जा तू जा, बड़ा हँसै छ तू। रामलाल जी, हाँ। अरे वाह! भरि गेलै। अरे भरला रे, जो मार्केट में ले जे रे, 1600 टका हते रे। हाँ, लए जाइ छी, लए जाइ छी। वाह। आब मन हल्लुक बुझा देतो। हाँ। डॉक्टर ठीक होइ छलै हाँ। जे हमरा 2000 टका दे ने, हम देखलियै गे एते तऽ हम अपने बुझै छलियै। कह तऽ। हाँ। 6 महीना बंदी भेल रहे नेपाल में, अगर ई बीमारी रहती तऽ ककरो गैस में कतन से आना पड़तिया। इंडिया से? तऽ। ककरो नहि लाबऽ पड़तै। तोरा बीमारियो भेलो हड़ताल के बाद, पहिने हेतै तब ने ठीक रहितै। नमस्कार दर्शक वृंद, आइ काल्हि तेल आ मसाला पर बहुत चहट करना छै लोग सब, तैं हमरे जकाँ सबके गैस किट कटि गेल छै, यानी गैस्ट्रिक बीमारी घर घर में पैदा भए गेल छै। अपने सबसँ विनम्र अनुरोध करऽ चाहब, तेल आ मसाला बेसी खायके प्रयास नहि करू, कियाकि तेल आ मसालामे बहुत सारे अखनी केमिकल देने रहै छै, ताहिसँ घर घरमे गैस्ट्रिक के पैदा भए रहल छै। हमरे जकाँ एना गैस भरऽ पड़त। नमस्कार। रह रह, हम चल। सरस्वतियो जेतै ने दे। हम कहै छियै, हमरो साथी पूजा कए लिअ, हम बूढ़ छियै, नहि सकै छियै। हमरो साथी पूजा कए लए कनिया, हमरा बूढ़ आदमी बातरस पकड़ि लैए, नहि होइए नहायल सोनायल। आब ताहि दुआरे आब तोरा आरके आयल ह, आब तऽ तोरा आरके ने पूजा पाठ करबह, हमरा आरके आब देहके कोन ठकान छै, होश नहि रहैए। जय भगवान। आब हमरा साथी पूजा इएह सब करतह, देखिह एक नजर। हे तुलसी माता, दिनकर बाबा, धियापुताके देखियौ, हम नहि सकै छियै आब करै लए, बूढ़ भए गेल। आब हमर साथी धियापुता करतै, ई सबके सामान दिह। जाइ छी। मोटर चलिते छौ। शिल्पी नहि कहै छै, सल्फी। सेल्फी सेल्फी। लै छी। अरे वाह! एक साथ बैठो ना। अरे बाप रे बाप, अरे! ओना नहि करै छै लोक। ओम करै छै। नहि नहि, नीक से, मतलब अपन पोच देखाउ ने, ई की पोच देखाउ? पोज? हँ। अरे वाह, अरे वाह, अरे वाह, हाँ हाँ। अब ढंगा से कंठी करू, नीक से बैठू ना। तू कथी लए हँसै छी? तो टेंशन में केना रहै छै, की भए गेलै एकरा? एक उपयोग तुलसी गाछी से थकतै ने, मन जरि गेल तऽ थकबै ने। अरे वाह, रौ रौ, सेल्फी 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 selfie selfie. अरे वाह, अरे वाह, रौ रौ, नीक चलिए ना, नीक चलिए ना। तीनटा एना किया करै छी? नीक से राखू ना हाथ दिया। स्टाइल स्टाइल एना लफुआ तऽ कोन स्टाइल करतै? रौ, अरे वाह, भए गेलै। रा रा, सेल्फी। जो कपड़ा नहि लोक खोलै छै, हँसू तऽ एकदम। चलू बैग। हाँ, एक बार बॉडी खोल के लिए तो ये नो। आब बॉडियो खोल के लेबै? हाँ, अरे वाह, अरे वाह। रुक, नीक से रहू। अरे वाह। नीक फोटो एलियै।